ये अधे तेरा में गाड़ी के तेल सेठ गेल लबड़ा फटा लो ए नै बुझै छियै चलो कोई हम जे लड़ै छलियै आइए त हमरा कुछ की हेतै एतेक बात गाड़िए पर चढ़ गेलै गाड़िए पर चढ़ गेलै यहाँ घर छियै हां यहाँ घर छियै तभी कते खाइ खाइ छै खाइ खाइ छै तुम त हमरा पानि तानि दे पिए हमरा खाइ के लेल मैं के मैं केकरा बोलबै छियै मैं के बोलबै एकटा त छोड़ा उ बच्चा त महतारी के लेल कनिते कनिते भागि गेलै अरे भागि गेलै ओना कनिते कनिते ओ कनिते कनिते भागि गेलै इहो लाले ने पैर छले नीक रहतौ राख राख नहि पैर छबे लोग बुझि जेतौ भगा देतौ हां फेर इएह कए के त बैल एलौ के छियै माँ छियै नमस्ते खूब खुशी रह बैठ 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 अरे बुआ या ना सुनू त हां सुनू ना अहाँ के मियां अखन तक जमाइते य है बुढ़बा छियै ककर छी बच्चा उमर नै देखै छियै हे भैया के छियै भैया कहाँ के भैयो य हां कोनो चलो त कैसे लिए नै छै भैया भैया के से लिया भैयो छै अहाँ के कहना रहनु होई ना फोन पर अहीं जे काम मुकानी देखे लग है हमरो हमरे नै छै हमर भैयो ले सुनै छ कनिया त हमरो गोरो न लगलक अरे इतने कहली कनिया के जे बाबू छियै ई पापा भेल नमस्ते अरे नमस्ते ई कोन भाषा छियै रे आइ काल्हि जे छै ने लड़का जमाना एलै ये बुझलह एहिना के नमस्ते चलै छै आ कोइ तू चल चल बाप रे बाप कते गर्मी है ये हां घर में एसी नहीं लागल या एसी विदेशी लागल छै कनी खराब भए गेलै विदेशी लागल या भैया गया पहली वाली तो गेलो दूसरी वाली आना गेलो आ तीसरी वाली भैया फेर आनि लेलको क्या मजा आबि गेलै आब तऽ एक हाथ खेलिए दूसरी हाथ खेलिए आ तीसरी वाली एलै ई तऽ नीक नीक करके कहते तीनू हाथ खेबै लड्डू तीनू लड्डू आ मैं दया दया गे ई कोना एकटा चलि गेलौ खलाय लग गेल खलाय लग गेल छै आ भौजी सब दुनू भागि गेल एकटा जे छलौ अरे जो एठना से काम करे गेल छै ए ढेला भाई कतऽ से चलि एलौ बाबू हां बेसी बजै छौ हां की बेसी बजै छै कान मुंह कान फोड़ि देबो बेसी बजै छौ अरे अरे लड़ा नहि कर बाबू जा हमरा हम नहि देबो हम ई हमर अंगना नै छियै हम नहि देबो कतऽ देबै की बजै हो जाइए लोग हो जाय छियो हो जाय छियो हो जाय छियो भाभी दारू पियत रहै छै घुसकल छै भैया को ई नया छियो बहुते नीक भौजी छै भागले भौजी बहुते नीक छै भागले रह न एना न रह ना सुनू त या हम नया छै पुरान छै केना के था भेल से कहू त अरे छोड़ न अरे जो जो हम पागल छियै हम पागल छियै मतलब हम नहि बुझै छियै एकटा कर के हमर भैया आनने छलै उ बच्चा बन गेल छै खेलै ल जो हमरा छियै बा जो आ दूसरियो आना चलि गेलै दूसरियो छै दूसरी के ई छियै अरे जो न हमरा छियै चल करल करै छै बुझलियै ना छोड़ ने छोड़ा घुसकल छै ओकर दिमाग ठीक नै छै एकटा फेज गड़बड़ छै ए बकनाइ रखनाइ छै दारू पी लै छै कखनो कखनो ककरा पर विश्वास करू अहाँ विश्वास करू अहाँ माय पर विश्वास करू तू या ले के छलू ओकरा में विश्वास करू ओकरा में विश्वास करू लेकिन मैं अगर तू नहीं संभालबी ना तो बैंक बैलेंस से पैसा छै घर केना के बनेबी तू ही संभाला कोना तू संभाल में हमरा तो नहीं समझतो अरे हमरा छै बैठ दारू पी के एल रे उ बात छोड़ न कनिया अरे सुनो ना टेंशन नहीं करो ना ओ छौड़ा टेंशन नहीं छै सौंसे टोल ओहि ना केना फुरे छै ई एकर my जे रहे ना से जटका बेटा के ओकर बाप त बोलाबू न कहाँ यो मरि गेलै मरि गेलै अखन तुरंते गेली गेल छै खेत आ तुरंते बात चेंज करै छियै हम कतऽ कहलियै खेत गेल छै अरे हे छोड़ न हे हमर दिमाग कंफ्यूज भए गेल बुझलियै हम दै रूम सुतबै बुझलियै ना एकर बाप गेल छै दिल्ली पंजाब एकर my लए गेलियै ना एकटा पेट मे और रहे डिलीवरी धरान लए गेलियै की कहब कनिया ओते खतम भए गेलै तऽ ओहिमे दुईटा छै अहाँ सबके बहुते बात सुन हम सुतेलियै बुझलियै हां हां आराम हां जा जा हमरा रेस्ट करे के टाइम हे ठीक है केना खाना पीना केना जा सुत अरे बकला लागि करबे करै छै हे एक बात कहियो हां दुनू हाथ में लड्डू छै छियै हम किस्मत का राजा। अब बैठल बैठल खेबै खा पूरी खा जा। अने सुन कोना पैसा टारे के छै पाई के। हां इहो रहतो नहीं। हां हमरो बुझाइ छै तही लग गेलो दुश्मन। हां दुश्मन लग गेलो। झीटो झाट वाली छै कनिटा। हां नहीं नहीं रे ओकरा जना तना राखबे करबे रहते। हां हमरो के बुढ़वा बुढ़िया हां केना रहते वो हमरो के तू छोड़ नीक के से रह बौआ, तोरा बड़ दुख छौ, बड़ी टाटे हाल में नहीं का- आई एलो। नहीं कानबो। तब ने सोचना ठीक चाहिए। ने ठीक ने नहीं कान नहीं दुख नहीं देते। नहीं कान नहीं कान नहीं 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 कान नहीं नहीं कानबो। नहीं कान नहीं कान नहीं कान नहीं कानो बाबू, हमें चल नहीं दुख हुआ दो, नहीं कानो नहीं कान बाबू नहीं कान नहीं कान सुगर नहीं कान नहीं कान नहीं कान नहीं कुछ तोरा माँ लेबो, तोहर माँ मर गेलो, मरिए गेलो तोरा लिए, तोहर बाप मरिए गेलो। एना नहीं बोल सुनि जो त बुझै नहीं छी बात के आब जे गुप्ते रह दे बुझली। हां या छोड़ दे बच्चा के। चल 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 की लब चल चुप बेटी चुप चुप अब अब हम लाग जाइ छी। हां अगला ला दे बढ़िया से जा से चल चल बिस्कुट बिस्कुट चल बिस्कुट माय भेलो बेईमान भए गेलो।